जे आइ हमरा ऑफिसमे जे छै जल्दी ही जाइके छै, बुझलियै? आइ जे छै बड़का मैनेजर आबै वाला छै। कहली कि खाना पीना तऽ सबटा चीज अहाँ बना लेने हेबै ने? मैडम, बर्तन मजा गेलै, खाली पोछा लगा के खाना चढ़ा देबै। अच्छा, ई सब जे छै कऽ लेब। ओ मतलब खानो नहि बनेलियै हँ? नहि, आइ लेट हो गेलै अभी ने। अच्छा, ठीक छै, पोछा मारि लिअ और ओहिके बाद जे छै खाना पीना बना। खाना बनाबै से पहिले जे छै ने, छोटका मालिक अहाँके सुतल छथिन, यानी कि हमर देवर जी, हुनका जे छै चाय के आदत छै, तऽ पहिले जे छै ओ उठथिन ने तऽ ओकरा चाय बना के। बौआ, बनपुआ बौआ। हाँ भौजी, की बात? ओ की छै ने कि आइ हमरा ऑफिस जल्दी ही जाइके छै, तऽ जे भी नाश्ता पानी जे छै करैके ने, अहाँ कऽ लेब। हम झुमरी तलियाके सबटा बात कहि देलियै हँ। चायो भी हम आइ सवेरे नहि बना पेली, कियाकि हमरा बहुत जाना जरूरी छै। अहाँ जे छै चाय पियब तऽ चाय और जे भी चीज खायके हैत ने, झुमरी तलियाके कहबै, ओ सबटा चीज बना। अच्छा, ठीक छै भौजी, अहाँ टेंशन नहि लिअ ने। हाँ। बस ओकरा कहि देलियै तऽ ओ बना के दऽ देतै। ठीक छै, नाश्ता कऽ लेब, हम निकलै छी, निकलै छी हम झुमरी तलैया। ठीक छै भौजी। ठीक छै। यही मौका है, भाभी चली गई, झुमरी तलैया को अपना चंगुल में फंसाने का यही मौका है। आज पूरा दिल का बात उसको बता देते हैं। ओ झुमरी तलैया, ए झुमरी तलैया। मालिक, कथी भेल? क्या कर रही हो? खाना बनबै छी, बर्तन सब अरे धोआ छोड़ो गेलै। ना, खाना बनाने का अभी जरूरत नहीं। मालिक, ई की करै छी? हम हाथ क्या पकड़ै छी? अरे कुछ भी नहीं, हाथ पकड़ लिए तो क्या हो गया तुमको? हाँ, क्या हो गया? ओना नहीं करो, हमरा नहीं निक लगिया। अरे सुनो ना, तुमसे काम है तभी तो। मालिक, कौन काम है यार? अरे देखो, अभी हमको खाना खाने का मूड नहीं है, इसीलिए तुमको मैं बोल रहा हूँ कि अभी खाना मत बनाओ, और वैसे भी चाय भी पीने का मन नहीं है। मैं तुमसे थोड़ा पर्सनल बात करना है, आ कोन जाओ। एहन बात छै मालिक, हमरा कहबी ने खोल के की बात छौ? हैं? क्या बात है, तुमको बताएं? मालिक, ई की कर छी अहाँ? हैं? अरे हमरा ध्यान भीड़ नहीं सकै छी मालिक। देखो देखो, तुम गुस्सा कर नहीं, छोड़ दियो हमरा। रुको ना, कहाँ भाग रही हो तुम? नहीं मालिक, हम गरीब छी मगर इज्जतदार छी। ये नहीं मतलब कि हमरा साथे अहाँ जबरदस्ती कर सकै छी। कभी भी नहीं होई देब हम, से कहि दै छी अहाँके। अरे एहन इज्जतदार बन के कौन फायदा, कौन फायदा? देखियो, अहाँ के बदन पर फटल साड़ी है। हे, हम अहाँ के चाहे छी जे भी चीज अहाँ के जरूरत है, अरे नाक मका है, कान मका है, हैं? साड़ी है, नया नया कपड़ा है, सब कुछ हम अहाँ के दैला तैयार छी। हमरा कुछ नहीं चाहिए, कुछ नहीं चाहिए। आँय? जतबे के हमर घर वाला के मन खराब या काम काज नहीं लगे हमर घर वाला के, ततबे हम काम काज करे छी। अरे नहीं तो लगबो हमर नहीं काम करत। नहीं तो हमर घर वाला जते हमरा से प्यार करे के हमरा काम काज नहीं कर देती हमरा। अरे कौन यही पे प्यार से कौन फायदा भ रहल है के की मिल रहल है? हैं? घर वाला जे है से अहाँ के घर में बैठल यऽ, अहाँ कमा कमा के घर वाला के दऽ रहल छी। हैं? अहाँ नहीं चाह रहल छी कि हम रानी बन के रही, रानी बन के। हमर घर वाला बैठल छी घरे ना, हमर घर वाला के बीमारी छी कैंसर, तो हमर घर वाला बैठल छै। हाँ, तऽ अहाँ के घर वाला के कभी भी इलाजो नहीं भऽ सकैया, बुझलियै ना? एहि इलाज में, कैंसर के इलाज में अहाँ के लाखों रुपया के जरूरत पड़ते, और लाख रुपया अहाँ कतऽ से आनबै? हम कमा के अपन घर वाला के इलाज करबै, कमा के। आँय? अरे मगर अहाँ गलत काम कऽ के नहीं, कमा के करबै। अरे कतबो कमेबै ना तऽ अहाँ के लाख रुपया कमाई में पूरा जिंदगी गुजरि जायत। हमर जिंदगी गुजर जाय, हम मर जाबै ना, मर तो दम तक अपन घर वाला के इलाज करबै, अपन घर वाला के देखो, कभी भी हम नहीं हम अहाँ छोड़ के सकै सीधा छियै। सीधा कहि रहल छी, सीधा से हमर बात मान लिअ। हमरा और देह में भीड़ नहीं सकै छी, नहीं तो हमरा से बुरा क्यों नहीं होत, नहीं तो एते गिर जाबै। अच्छा। एते गिरल इंसान नहीं छै। देख लै छियौ तोरा के बचबै लए आबै हो। नहीं मालिक, नहीं मालिक, बचबै लए नहीं आबै हो। नहीं मालिक, नहीं नहीं। कथी नहीं? सीधा से नहीं मारबी तो तोरा जे है से हमरा जे करऽ पड़तै से करबो। चल। नहीं नहीं मालिक। अरे ई की भऽ रहल है? मालिक नहीं, मालिक नहीं। अरे की भेलै? भौजी, ई हमरा जे है से जबरदस्ती हमरा कहि रहल यऽ, कहि रहल छै कि हम अहाँ से प्यार करै छी, हमरा साथ शादी करू। नहीं। केहन बात बाजै छी अहाँके? हम अपना महल में अहाँके शरण देली, जे कि अहाँके पति बीमार है, कैंसर से मर रहल है, कोई भी गांव के आदमी अहाँके सहारा नहीं देलक, तो हम अहाँके सहारा देली नहीं, कि हमरा मालकिन घर में अहाँ अपना जैसा रहू, काम काज करू। नहीं, आ मालकिन तेकरे अहाँ नहीं। फायदा उठबै छी। अरे हम भौजी, अहाँके अहाँके हम रानी पहिले बनेला। कहने रही ना कि गरीब आदमी सिर्फ जे है ना और लालच सताबै छै, बुझलियै कि नहि? ई सिर्फ लोभ के लालच में हमरा से ने एहन व्यवहार कर नहीं रहल है। मालिक के नहीं, नहीं हम कुछ उठ नहीं पाए छे। सोचे नहीं छली कि अहाँ तरह के छी। जरूरत हमारा साथे करे चल ग। अरे बस करू, नहीं। बस करू। लक्ष्मण जैसन देवर के अहाँ हमरा कलंक लगा रहली है। जे देवर आइ तक हमरा पैर के सिवाय मुंह पर कहियो तकबे नहीं केलकै, आ तेकरा बारे में अहाँ गलत इल्जाम लगा नहीं रहली है। मालिक नहीं। शरम होइया 5 अहाँके। साल से आगे घर में हम काम काज करे छी, मगर आइ तक ना मरे हैं व्यवहार देख लिया यहाँ। ई एना नहीं सुनत, एकरा धक्का मार के भगाओ अपना यहाँ से। नहीं मालिक नहीं, झूठ बजिया, ई बहुत हमर घटिया देवर आइ तक आदमी झूठ है। नहि बोलै छै। बहुत घटिया देखियौ केहन है, बात बहुत जुबान बस करू, घटिया। गलत छै, गलत छै, गलत छै। इल्जाम पर इल्जाम अहाँ लगते जा रहली हन। हैं? अहाँके कते बार समझेली हन कि कि आइ तक कोई भी व्यक्ति हेतै ने जे हमर देवर के खिलाफ उंगली उठा सकै छै और उंगली उठाबै वाला के हम हाथ काटि लेबै। और अहाँ जे छै अहाँके हम एते अथी केली, एते मदद केली, अहाँके दुल्हा बीमार है तकर हॉस्पिटल के पूरा खर्चा हम उठेने छी, मलकिनी। आ तैयो अहाँ जे छै एहि तरह के सोच रखने छी। हमरा अहाँ गलत समझै छी, आँय, ओकरा चलते हमरा गलत समझै छी, मगर एक ने दिन, एक ने एक दिन अहाँके सच्चाई पता चलती ना। अरे किछु तब नहि अहाँ सोचै देखबै पड़तै। कि कभी झुमरी तो ये भाषण सुन रहल छै भाभी, हैं? एकरा अपना ये जे है से काम पर नहीं राखू, बस एकरा काम पर से निकाल दियो। सही बात कहलिए, कियाकि और जे भी पैसा छै ना, एगो रुपया नहीं देके छै एकरा। नहीं मलकिनी, अरे चुप। वाला बीमार छै, चल निकल। हॉस्पिटल में भरना भेल छै, हम पैसा लगे नहीं जाऊ तो हमर घर वाला के जान चल जाते। हम गोर लागे कहै छी मलकिनी, हम पैर पकड़े छी, हमर जते काम काज के लिए हमर सबटा पैसा दऽ दू। अरे कोन पैसा, जते हम अहाँके देन छी ओते अहाँके सधालो पार नहीं लागत, लेकिन हम अहाँके अपना मानली और अहाँ जे हमरा देवर के साथ एहि तरह के कलंक लगली। अरे जाओ, निकल जाओ हमरा। मगर काम काज नहीं कर, हम दोसर के मन काम। अरे निकल ना, जब कही देलको हमर भौजी तो सुनाई नहीं दे रहल तोरा। चल निकल। एगो बात कह दै छी। काले पर से हाथ कह दै उठा। छी आउ। चल निकल। पूरा समाज के लोग के बैठा के तोरा नहीं पूरा इज्जत नंगा कर लियो तो हम नाम झुमरी तलैया नहीं, आ तो अपना भौजाई के देखली झूठ नहीं। झूठ बजलिया, झूठ बजलिया। अरे देखी ना, जब बोले ना कि औरी को टेढ़ा करेंगे ना तो तुम अपने प्यार पे गिरोगी। प्यार पर अभी कभी भी भी नहीं तुम्हारे गिरे पास वाला टाइम छी, है। कभी भी नहीं। जते के मजबूर छी ना ततबे के बात सुन लेलियो, मगर हमर मजबूरी दिया तो चल जो जाती ना, त्या जे छोड़बू करे के नहीं। कह लिया। पैसा नहीं देलकै, कतऽ से अपन घर वाला के इलाज करबै? हे भगवान, कोन दिन हमरा देखेबा? हे माता रानी, हमर घर वाला के ठीक भऽ जाय, कुछो नहीं होय ओकरा। बाप रे बाप, गांव घर में ये आदमी सब चैन नहीं रह दैया, चैन नहीं रह दैया हमरा। आ यही गांव में जाय पड़े, काल एहि गांव में जाय पड़े, परेशान परेशान रहै छी भेल। आइ समय निकालि के एलियै, बढ़िया जाके होते हमर बुढ़िया खाना उना बनैने, जाइ छी आराम से खबै, तब जाय चौक चौराहा पर, तब जेबै चौक चौराहा पर। हे भगवान, अब खत्म काम काज करबै। बाप रे, अरे तरीके के छी, के छी कनिया, के छी? हम बेलना चकलापुर वाली। तब केला कान रहल छी, केला कान रहल छी? सरपंच काका, हाँ, हमरा साथ बहुत अन्याय भेल, बहुत। की अन्याय भेल, की अन्याय भेल? के नहीं छियै। देखू, समय से हम चलि एलियै घर पर, घर पर चलि एलियै, अभी आके मिलबो नहीं करती, हम मिलबो नहीं करती पंचायती को, अभी अयबे के लिए, अयबे के लिए हम। हिनका तऽ मालूमे छन हाँ, कि हम दरभंगा वाली के घरे 5 साल से काम काज करै छियै। नहीं एहन काम- कोनो बात नहीं भेलै आइ तक ला। नहीं। आइ आइ हमरा साथे बहुत अत्याचार भेल, बहुत। देखो, नहीं काम उम करबो तऽ केना होतो, गरीब छा, बात बुझल हो, घर परिवार चलाबऽ पड़ी हो, देखबो करै छो घर वाला कते बीमार रहै हो तोहर, हमहूँ देखै छियै। से तऽ हम काम काज करै छियै। हाँ। दरभंगा वाली के देवर बनुकवा है, हाँ। हमरा साथे गलत नजर डाललका, हमरा साथे जबरदस्ती करे के कोशिश कैलका। ए, तऽ दरभंगा वाली के कहत हो, ई दिल के साफ आदमी है, बड़ साफ आदमी है, हमरो वोट वोट में कनिया बड़ सहयोग केलकै बेचारी, बड़ जेहने कहलियै सरपंच में हम खड़ा भेलियै तेहने बेचारे गांव घर में जा जा के कहे है इनका जिता दियो, जिता दियो। से तऽ उ दीदी बड़ नीक छै, हाँ। आँय, मगर एकर देवर एक नंबर के घटिया छै, एक नंबर के घटिया। आँय, आइ तक हमरा कुछ नहीं कहलक कि दीदी, आइ हाँ। 5 साल से काम काज करे छलियै, मगर सबे कुछ हमरा दै छल ग, लै छल ग, हमर घर के मजबूरी देखी छल ग, हमर पर मजबूरी देखी छल ग, मगर आइ हमरा पर विश्वास निकल का ओकरा देवर के बारे में एहन एहन बात कह लिया तो कहै छलै नहीं आँच गलत, आँच गलत। दरभंगा वाली कहलको तोरा तो छ गलत। हाँ, आइ तेरा नहीं हम काम कने छलै 1 महीना के बाद पैसो नहीं देलका तलब, आइ हमर घर वाला हॉस्पिटल नहीं है। कनिया कनिया तो खाना नहीं, खाना नहीं, खाना नहीं, बनुकबा के बारे में के नहीं जोनी है, सार रोज रोज भोरे भोरे उठ के चल जाए है आम गाछी में, भर भर दिन ताश खेलित रहे है, गांजा पियत रहे है। चला ना, चला हम दरभंगा वाली के समझावे। हमर पैसा ही पैसा मंगा देती ना हमर। देबै, देतै, अरे देतै। हम नहीं लगत अभी पैसा तो हमर घर वाला के इलाज नहीं होते, हमर घर वाला के। कनिया तो टेंशन नहीं करो, टेंशन नहीं करो, इनका समझावे हम दरभंगा वाली के कहबी नाना के बात है, बनुकवा के बारे में पूरा टोला टोला में हल्ला भेल है, बात बुझल हो? तोरा चला पैसा दियो आदि। ठीक छै, चलते। चला चला, खाना नहीं, खाना नहीं। साली रहती थी तो बहुत मजा आता था, पता नहीं हमारा दिमाग भी खराब हो जाता है, समझ में नहीं आता है कि मैं क्या कर रहा हूँ, नहीं कर रहा हूँ, कुछ समझ में नहीं आता हूँ, मैं भी हड़बड़ा जाता हूँ। हमको इतना जल्दी नहीं हड़बड़ाना चाहिए था, उसको पहले लाइन पे लाना था, लेकिन पता नहीं क्या हो जाता है हमारा दिमाग में। भाभी आ रही है। अरे की गड़बड़ करै छियै देवर जी? हाँ, कथी भेल? अरे उ कपड़ा पसारे ले ऊपर हम चलि गेल छलियै। अहाँके भूख लागल होत ना, हम नाश्ता दऽ रहलियै हन। अरे छोड़ू ना भौजी, अभी नाश्ता के कोई जरूरत नहीं छै। बुझियौ, हमरा नहीं देखल जाइए, अहाँ एतेक काज कर रहल छियै। आइ अहाँ अपने से पूरा कपड़ा धोलियै हन, छत पर गेलियै पसारै लए। हमरा नहीं अच्छा बुझाइया भौजी। और अहाँ अपने से खाना बना रहल छियै। अरे की कतेक करबै? बढ़िया ओ रहै छलै, काज करै छलै। आँय आँय, आ पता नहीं किए किए अचानक एना भऽ गेलै और हमरा ऊपर कलंक लगा देलकै, देखियौ। और वही तब कहै छियै हैं, कि हमरा देवर पर और कुछ केलकै तऽ केलकै। अरे ओकरा नहि काम काज करे के छलै या पैसे ओकरा बढ़ा के लैके छलै तऽ कम से कम एक बार हमरा तऽ बोलते हैं। एहि तरह के जे छै बात अहाँके साथ एते बड़का कलंक लगेलकै, एहि चलते जे छै हमरा नहि नीक लागल, बुझलियै? भौजी, हम लागै छी अहाँके गलत आदमी? अरे गलत नहि। आदमी लागै छी हम? अरे अहाँके के कहत हैं, के कहि सकैया? अरे सौंसे गाँव में हम चलै छी तऽ आइ तक कोई नहीं अहाँके बारे में शिकायत कैलक हन। ये अतिए है, अतिए है दरभंगा में। प्रणाम, प्रणाम। सरपंच अरे काका। प्रणाम काका। सरपंच काका। हाँ, हाँ, हाँ। अहाँ एकरा लऽ कऽ किया आबि गेलियै हमरा दुआरि पर? चुप, तो चुप, तोरा से हमरा बात नहीं करे के है। दरभंगा वाली से हम बतियाइ छी। अरे अहाँ कथी ला चुप कहि रहली हन? हमरा से अहाँ किया नहि बात करबै? कथी ला ओकरा लऽ कऽ फेर से हमरा हवेली में अहाँ एली हन? हम एकरा काम पर से हटा देली हन तऽ फिर कथी ला एलै हन हमरा हवेली? अच्छा ठीक है बौआ, तू एनी बैठा, एनी बैठा काका, एनी बैठा। हम बतियाइ छी दरभंगा वाली से। दरभंगा वाली, की भेलियै, की भेलियै? ई गरीब आदमी के अहाँ निकालि देलियै। एते दिन से अहाँके घर में काम कर रहल है, 5 साल से, बताउ आँय? अरे वएह तऽ 5 साल से हमरा घर में काम काज करै छलै। आँय, पूछियो तऽ हिनका, कहियो हम कोनो चीज के दिक्कत देलियै? अरे अपना घर के बराबर हम जे छै की कहियै सरपंच काका, हम अपना बहिनो से बढ़ि के एकरा मानै छलियै। जब भी एडवांस पैसा मांगे छलियै तऽ एडवांस दूरी नहीं उठैयौ, बात बुझलियै? अरे तऽ हिनका कहै के मतलब कि हमर देवर खराब छै? देवर आँय? के बारे में नहीं जे अहाँ देवर आइ तक हमरा मुंह उठा के नहि बात बोललक हन, आ तै देवर के बारे ताहि दुआरे हमरा ऊपर जाहि से गलत इल्जाम ना लगेलकै। अहाँ धनिक छी तऽ अहाँ पैसा वाला छी तऽ अहाँ कोनो गरीब के अहाँ कथी कहै, कमा के पैसा नहीं देबै, पैसा नहीं देबै। अरे हम कहाँ कहै छियै पैसा नहि देबै? आँय, एकरा पैसे मांगे के छलै तऽ हम ऑफिस से अयती तऽ हमरा से मांगित ना, आँय? दरभंगा वाली, सुन लू हमर बात। कौआ कान लऽ के भौगी है तो लोग कही है, कौआ कान लऽ के भागि गेली तो लोग कौआ के खंगारे लगे है, मगर कान के नहीं खोजी है से हमरा का हमर कान कान के पास है कि नहीं है। तक असली नहीं मालूम चली है। दरभंगा वाली, अपना आँख से देखा लिया, देखा लिया अपना आँख से। नहि, आँखि से तऽ हम नहि देखलियै कियाकि हम ऑफिस चलि गेल छी। तब बताउ आँय? अहाँके देवर, अहाँके देवर रोज रोज गाछी में जाइ है, दारू छड़ा सब जरे, अहाँके मालूम है? हम देखै छी। केहन बात बाजै छथिन? अरे हमर देवर के खिलाफ ई बात बोलै छथिन, हम तऽ आइ तक नहि देखलियनि अपना आँखि से, तऽ फेर केना बाजै छथिन? चलि जाते, चलि जाते पता। हम अहाँ से इहे कहै छी, दरभंगा वाली, गरीब आदमी के राखि लियौ। बड़ बेचारे मेहनती है, बात बुझलिए? घर वाला एक बीमार पड़ल रही है, इनकरे चक्कर में कमाई है बेचारी, दोसर के घरे बर्तन धोइए, बुझलिए? भौजी, भौजी, एम्हर सुनू ने। जब सरपंच काका कहि रहल छै तऽ एक मौका आओर दऽ के देखियौ, एक मौका आओर दऽ के देखियौ। बुझियौ हमर देवर के दिल कते बड़का छै हैं, जे कि एते बड़का कलंको लगेलकै तैयो हमर देवर जे छै रखै लए एकरा तैयार छै हैं। बुझथिन, ई कहै छथिन तऽ एक मौका हम आओर दै छी। बिल्कुल, एनी आओ, एनी आओ, एनी सुनू। अरे की कहै छथिन काका? कहली है, जब तक अपना आँखि से नहीं देखबै जब तक अपने के था नहीं लगते से ई गलत है की गलत है। ठीक है, अहाँ कोनो बहाना लगा के निकलू घर से अभी के अभी, ठीक है? तब दूध के दूध, पानी के पानी अपने के मालूम चलते। अच्छा ठीक छै सरपंच काका। ठीक छै, ई जे कहै छथिन ने, हम बात समझि गेलियै। हम अखन जे है कोनो ने कोनो बहाना कऽ के निकलै छै, ओहिके बाद हम जरूर देखबै। बिल्कुल बिल्कुल। कहै छथिन ने, हाँ। तऽ हम देख लेबै ने कि हमर देवर गलत छै आ कि ओ गलत ई गलत है। चलै छी हम। छै। अच्छा ठीक। ठीक है। सरपंच काका कहलकै, कहीं बात सही तऽ नहि छै। सही आ गलत के पता लगाबे के लिए सही बात हमरा कोई ने कोई बहाना करे पड़तै। देवर जी। हाँ भाभी। ओ की है ना, बहुत दिन से जे छै हम अपन बीपी चेक नहि करबेलियै हन, बुझलियै? आ हमरा लागै छै कि बीपी के कारण सर फटल जा रहल है। हाँ भाभी, ओहि दुआरे कि जे है से ई बात और जे भेलै ने तऽ ताहिके लऽ कऽ अहाँके टेंशन भऽ गेल हैत। बात सही कहै छलियै। और वैसे भी भैया जे है फोन पर अहाँके कहलक हन कि डॉक्टर से जाके चेकअप करवाइए ले। दिन समय खराब छै ने, समय पर इलाज भऽ जाइ चाही तऽ बढ़िया रहतै। सही बात भौजी, तऽ जाउ ने, देरी किया करै छी? अखन के अखन चेक करा लिअ। सही बात कहलियै। आ कहली कि जे कनि हमरा मोटरसाइकिल से छोड़ि नहि देती। बुझियौ भौजी, कनि हमरो तबियत खराब बुझाइए, हमरा गाड़ी उड़ी चलबैके मन नहि करैए। भौजी, जाउ ने, अहाँ चलि जायब टेम्पू पकड़ि कऽ, हैं? अच्छा ठीक छै। टेम्पू पकड़ि के, और हिनका कहि दियौ ने काज उज करै लए, कोन काज सब करतै से। कहली कि झुमरी जी हाँ मलकिनी। कपड़ा उपड़ा जे है से पसारने छै, ओ सबके जे है से कहियो सुखा सही देतै। बात कहैया। कहल कि जते कपड़ा हम पसारि देने छियै ने, ओ सबटा सुखि गेल होतै, सबटा के लऽ आयब आ प्रेस कऽ के जे छै जकर जकर जतऽ रहै छै सबटा तऽ पते अहाँके। और खाना पीना सबेर सकाल बना लेब, भऽ सकै छै तऽ हमरा लेटो हैत। चलै छी। ठीक छै, जाइ। ठीक चलै छै छी। भौजी। ठीक। जाओ, टेम्पू पकड़ ले। अरे कहाँ जा रही हो? देख ली ना मेरा चाल, अब समझ में आया ना? हैं? जब तुमको सीधी उंगली से मनाए, फंसा दिए और काम से निकाल दिए। देखिए ना, यही है मेरा दिमाग। अभी भी टाइम है तुम्हारे पास, मान लो मेरी बात, ठीक है ना? सीधे सीधे मान लो, नहीं तो फिर ऐसा चाल चलेंगे ना, फिर तुम जो है ना जिंदगी भर जो है ना तड़पती रहोगी। हाँ, आ जाओ, मेरे बात को मान लो। देखै छियै हमरा। बताउ दरभंगा वाली। सही सही बात कहलखिन कक्का। हम ने अपना देवर केहन समझे छलियै। ई तू ककरो गरीब के तू इज्जत बर्बाद कर रहल छी। बढ़िया नहीं कर रहल छै, बढ़िया नहीं कर रहल छै तू। अरे हम अहाँके समझेने छलियै हन, हैं? और अहाँ जे छै एहि तरह के निकलली, छी। अरे अहाँके हमरा देवर कहते हुए भी शरम आवे है। जे दरभंगा वाली के सौंसे गांव में नाम चले है, ओकरे नाम अहाँ जे छै घिना देलियै सौंसे गांव में, हैं? अरे हम समझे छलियै कि ई बेचारी गलत है, लेकिन गलत ई नहीं, गलत तो सरासरी अहाँ छी, अहाँ छी। और एहि तरह के अहाँ सोच भी केना सकलियै, हैं? केकरो साथ अहाँ जबरदस्ती केना कऽ सकै छियै, केना कऽ सकै छियै अहाँ, हैं? अरे हमरो गरीब मुल्कबा 5 साल के तजुर्बा है, सच्चाई के केना ऊपर करै छियै, तोरा मालूम हो कि नहीं मालूम हो? बताओ दरभंगा वाली, बताओ अहाँके। काका, हम नहि जानै छलियै कि हमर देवर एहि तरह के। अरे इज्जत सबके बराबर होइ छै, ओ चाहे गरीब हो या अमीर हो, हैं? अरे जे आइ मजबूर छै तें ने हमरा घर में आके काम काज कर रहल है, हैं? अरे काल्हि लोग अगर मान लिया इएह स्थिति अहाँके बहिन के साथ होत, अहाँ गरीब रहितियै, अहाँके बहिन लाचार रहित, तऽ की एहि तरह के गलत इल्जाम दोसरा साथे होते तऽ अहाँके नीक लागित, हैं? अरे अहाँके शरम होइए तऽ चुल्लू बेर पानि में डूब कऽ मरि जाउ, मरि जाउ अहाँ, कियाकि अहाँ जे छै एते बड़का काम के लिए हम सोचे नहीं छियै। दरभंगा वाली सुन लू, आइ के बाद एहन बात नहीं आबऽ चाही हमरा कान में, नहीं तऽ मनुखबा के घसीट के हम जिंदगी भरि एकरा जेल के चक्की पीसऽ पड़तै। नहीं काका, ई बात जे छै घर में रह देबै, समाज में नहीं हम चाहे छी कि हमर नाम हंसे। मनुखबा सोच, शर्म कर, कते बड़का घर के तो आदमी छै आ माफ कर दिया केहन। भाभी, माफ कर दिया, हमरा से बहुत बड़का गलती भ गेल। अरे हमरा से की माफी मांगे छी? अरे माफी मांगे के तै देवी समान औरत से मांगू, जे कि अहाँ एकरा एते बड़का अहाँ जे छै विश्वासघात करै छलियै, माफ कर दिया हमरा। जबरदस्ती करै छलियै। माफ कर दिया झुमरी तले, हम अहाँके गलत नजर से देख लिया रे। हम तो पता नहीं हमरा दिमाग में की चलै छल, की घूमे छल, हम नहीं समझ सकलिए और अहाँके बुरा नजर से देख ली। मालिक, हम गरीब छियै, मगर हमरा साथे न कभी एहन काम लोग कर नहीं सकै छै, कभी भी नहीं। हम अहाँ पर गलत नजर डाल ली। देखू, हम अपना देवर के तरफ से माफी मांगे छी। आइ के बाद एहि तरह के कोनो बात अहाँके नहीं नहीं सुने के मिले। माफ कऽ दियौ। मलकिनी, हम गरीब छी मगर इज्जतदार छी। आँय, ओते दिन से हम अगर न काम काज कैली, मगर आइ तक ल कोई नहीं हमरा साथे एहन काम बोल, मगर अहाँ हमरा पर विश्वासो नहीं केलिए एको रत्ती। आँय? ओहो जे छै हमरा ने कहै छै कभी कभी आदमी के आँखि पर पट्टी बना गेल छै, और वएह पट्टी हमरा बना गेल छलै, लेकिन सरपंच कक्का हमरा ई पट्टी आके खोलि देलखिन, और सरपंच कक्का के भी बहुत बहुत धन्यवाद। कोनो बात हेतै तऽ हम अहाँके बक्सब नहि और अपना घर से भगा देब। नहीं हेतै भाभी, बस हमर दिमाग में पता नहीं की की चलै छल, ताहि दुआरे हम जे है से एहन काज कऽ बैठलियै। माफ कऽ दिअ हमरा, माफ कऽ दिअ। अहाँ सब कदम उठा बैठलियै। सुन लिया दरभंगा वाली, आइ के बाद एहन बात नहीं हो चाहिए, नहीं तो मनुखबा के हम घसीट के बीच पंचायत के सामने में एकरा हम खड़ा कर देबै। नहीं काका, ई बात अते रहे देती, गांव समाज में नहीं बोलते, नहीं तो हमरा जे गांव समाज में नाम चले सबटा नाम घिना जात। आपके बात से एहन नहीं दोबारा है। ठीक छै, हम चलै छी। ठीक छै, जा। सुन लेलिए ना, सुन लेलिए ना। हाँ, यहाँ के छोटा सा गलती के कारण जो है आइ हमरा कहीं के नहीं हाथ छोड़ली। और अहाँ सब की देखे छियै? अहूँ सबके भी कहि रहली हन कि पैसा के घमंडी कखनो नहीं देखाबऽ के चाही। अगर मानै छियै अहाँके पास धन दौलत यऽ, अगर कोइ गरीब मजबूर लाचार अहाँके घरमे काम काज करैए तऽ ओकरा मदद करियौ, ओकर सपोर्ट करियौ, ना कि एना गरीबके फायदा नहि उठैयौ, नहि तऽ विश्वास उठि जेतै, गरीब ककरासँ मदद मांगतै? हैं तऽ ताहि दुआरे ई वीडियोमे जे देखलियै हन ओहन अपने सब नहि करब। अगर केकरो जे छै नीक नहि कऽ सकै छियै तऽ ओकरा साथ गलतो नहि करियै।